नानी गाँव जा रहे हैं, नानी गाँव जा रहे हैं। देखियो आगे में बस केना करे गिरेबो करते, मोटरसाइकिल चलावे में दिक्कत भ रहल है। ए बाबू अरे नानी गाँव जाएंगे, दाल भात खाएंगे, अब मम्मी के कहेंगे I love you. ए रे दाइले भात खेबी कि तरुआ पापड़ तिलौरी खेबे, मुर्गा मछली खेबे? अरे ए पुलवा नाना के कबे की मुर्गा अंदे की हो बाबू? हां बाबू तोरा सब कुछ ना आएंगे तो ओनाई तो बहुत दिन के बाद हम नैहर जा रहल छी, बड मन लागल छल कहिया से कि नैहर जाओ नैहर जाओ। मम्मी के कहलिए कि ल चलो हमरा दसैं में लगा, दिवाली मने लगा, छठ मने लगा, आब वहाँ जा रहल छी। हम तो होते 50 बेर घुमि आयल, टहल ना मारि आयल। छौरा के एते कपड़ा छले पेटी बक्सा में राखल से छोड़ के आ देखिए स्कूल ड्रेस पहन के जा रहल छै। जल्दी के कारण बोलू चल जल्दी नहीं दुआरे। हां त स्कूल जालिए जाले बदल दिए तबे तो तू भाग जा। अरे नहीं भेजती रे बाबू। कनिया ए कनिया जेबै नहि धान काटै ले? हाँ त जेबै ना। चलू ने, कते लेट भऽ रहल छै। कनका दाइ के कहि दै छियै खाना उना बना लेतै। तऽ कहि दियौ ने तऽ कनि। ये नेट सुरकी दाइ। हां भौजी एनिया ना के कहलिए जाइ छियै हमसब धान काटे हम आ बाबूजी। हां आ यहाँ खाना उना बना लेब। अच्छा ठीक छै। हां अहाँ निफिकिर भऽ जाओ, एते टेस्टी खाना बनायब कि अहाँ उंगली चाटते रह जाओ। से तऽ हम रहै हमर। ठीक। अच्छा ठीक हम जाइ छी के। ठीक ठीक चल थो दाइ आय खाना ताना बना ली है? अच्छा ठीक छै बाबू, इने से लेट हम कर। खाना पीना बना के हम खेते पर लेते आबो के। पानियो ले लेबै एक डिब्बा। अच्छा ठीक बड़ा छै। प्यास लगैत रहै छै धान कटनी में। अच्छा अच्छा ठीक चल, छै। चल, लेट हम भऽ रहल कनि छै। और हमर सब लागि गेलै बनाबे के, बना लै छी के। हाँ, ठीक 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 चलू नानी गाँव चल एलिए, नाम नाम नानी गाँव चल एलिए। ले अंगना में त कोई नहीं देखाय छै। आय कतऽ गेलै सब चला गोटा? उतर उतर। बाबू गिदाई गिदाई की आवाज हो गए? ओ दीदी अचानक फोनो फान ने एको बार कैली। हमरा आबे के मन छल ते दुआरे बहुत दिन भगल छली ना गाय। आ हाँ, याद से नहीं तो आबै बात छौ? सही है। याद नहीं आबै छौ हमर? गिदाई गिदाई चुना ना ओ गे मोची भले दीदी एकरा लेके चले। केते मता गेली गे आय, केते मता गेली। हां खाली दीदीए से आ भगने से मिलू आ जीजा तऽ चलि गेलै हवा में उड़ि गेलै। जीजा जी त छेबे छथिन। दीदी आ गया बैस। बाबूजी बाबू कहाँ आ भौजी? अरे धान काटे ला गेलखिन हँ। धान काटे? हाँ। अंगना में कोन छ? अरे। तो भौजी गे दाइ रह दही जाइ छी खेती में मिलाबै छी बाबू के। अरे खाना पीना खा लेना अरे दीदी। ना ना आबै छी खेती से मिलकर, चलू कनी खेती से मिलकर। जी अहाँ पानि पी। छोड़ू ना कनी हम थाकल छी, आराम करे दिया। एकरा तो जेना 10 गो बेमारी जाय दे कभी जाय हो तो। हम जेबो हम जेबो। अच्छा चल छोड़ रहू वहाँ घरे में। चुना ले तू नहीं जो, तू ना। के घर पर रहबी त हमरा नीक लागते। गे दाइ ओकरा खाना पीना खिया देना। हम नाना से मिलबे। कोन खेती गेल छौ? अरे अपन जे 5 कट्ठा वाला हो। ओ 5 कट्ठा पर? हाँ, हाँ। चल बेटा चल। आबै छी। ठीक है जा। गिदाई गिदाई दीदी हम नीक कहाँ की बात एते दिन के बाद एलिए? कनिको अहाँ के याद नहीं आबी है? हाँ? दूर जाओ, याद त बहुते आवे है लेकिन अहीं ने हमरा भाव दै छियै। सही में अहाँ एक नंबर के बेवफा भ गेली हन, एक हम? नंबर के बेवफा। अहाँ बेवफा छी। पता है अहाँ के फोन करै छी तऽ अहाँ फोन नहीं उठाबै छी। अहाँ से मिले दुआरे हम एकरा सबके लऽ के लिए तऽ हम नहीं एती एकरा सबके लऽ अरे के। केना फोन उठा लेती? बाबूजी रहै है, भाभी रहै है, दुनू साथ में रहै है। कखन तो कखन फोन अहाँ करै छियै तऽ हम नहीं उठा पाबै छियै, लेकिन आब तऽ अहाँ आबि गेलहुँ ने। भले दीदी चलि गेलै, आ हम तऽ चुनालाल के एहि दुआरे रोकै छलियै हँ कि दीदी के शक नहि होय। हाँ। सही में? सही में। सुनू ना की? तभी कनि थाकल छी, चलू ना अंदरे। हाँ चलू ना, बढ़िया से अहाँके थकनी उतार दै छी। दुर्गा के लाइक केहन बात बजू बाबू है या। आइये अहाँ के नींद पड़ जाइ छै ससुरा में, आबे के नहीं मन करे कहियो? एहन कोनो बात नहीं भौजी, घर ये में काम मामी की? ये हमला कहू ना आबै ले, हम सब दिन आयब। कहाँ तू बौआ रहै छी? ए हमरा my लऽ देतै तब न। देखै छहक आइयो जे एलियै जिद कऽ के एलियै, स्कूल गेल छलियै, स्कूल से जे एलियै तो एकला सबके देखलू। तोरा हम कहै छियौ कि नहि रहै लए, अतै रह आ पढ़िहे लिखे अतै। बाबू ओतऽ बहस जेतऽ बुझल ह? बहस केना जेतै? टाइम टेबुल ट्यूशन भेजबै, स्कूल आइये सब दाइ भेजबै। तऽ घरे गेलियै तऽ नास्ता उस्ता केलियै कि ना? कुछ नहीं दाइ कहबो केलकै हम नहीं केलियै, पाहुन के ओतऽ छोड़ि कऽ हम चलि एलियै। आ खाना बनेने है ने सुरकी दाइ? कहै छलै खा लै लए। तऽ खा लेबे के चाही ना। तऽ हे कहिया से हम कहै छली से जायब जायब जायब, लेकिन अहाँके पाहुन लऽ कऽ नहि आबै छलखिन। पाहुन के कहै छली यौ पाहुन दाइयो के ले ले अबै, तऽ कथी कहै छलै एते काम काज है घरे से हमरा से सम्हारतै भौजी, उ नहि अयथिन अभी आ यहाँ नहि अबै छलियै। पाहुन अहाँके अबैत रहै छलै? तऽ महीना में 2 बेर 3 बेर चलि आबै छथिन। बुझी 2 बेर 3 बेर? हाँ। ए पप्पा हमरा एको बेर नहि लऽ के आबै छल। आइये दाइ अहाँ के नहि कहै छल जतऽ अबै छलै? नहि कहैत रहै छलै, कहैत रहै छलै। हाँ भोल तऽ अथी के सोम के कि मंगल के आयल रहलखिन एम्हर। एहिठो मंगल के? हाँ। बुझी गे आ ओहि दिन हम बिसरा गेल छलियै। ओ जे टॉप पेन्हे है आ ओ अथी जींस ने सुरकीदा, हाँ ओ नमहाने ने खरीद के ला के देलकै या। भौजी अहाँके पाहुन ये? हाँ। हे भगवान, भौजी ई सब की कहि रहल है? अते ज्यादा अबै छै हमर नैहर, ई किया? ई दुइयो के घर पर है अकेले नहीं, हमरा तऽ बुझाय कुछ गड़बड़ तऽ नहीं है, घर जाइला पड़ते। भौजी हाँ। खाली घर चलू ना। घरे? बढ़िया हाँ। जाओ ना खिया पिया देबे बढ़िया देते। अच्छा ठीक है। धान काटी जो ने हम नाना चाहते धान काटे छला। तो मुड़ी खेबे? हम खेबै एते झाइल के। जल्दी चलो। अखन तक ने ले। देखियौ ना अभी आबे कलिए तुरंते कतेबो ने नाना धान काटि दै छै, धान काटि लीते तऽ जैतियै ना। अहाँ काटू हम चलै छी। फोफी दाइ। नहीं भौजी हम चलै छी। अरे हमहूँ चलते ना साथे। अच्छा ठीक है कोई बात नहीं, चल गेलै तऽ हम धान के बोझा बान्हि लै छियै आ तब चलि जेबै। धान के बोझो चलि जेतै की बाबूजी? हाँ हैया गिना कर। लाथू ना। अलिया मामी हम काटै छी। आइये चुनालाल पढ़ाई लिखाई करै छी कि नहि? हाँ पढ़ै छै की। हाँ पढ़म लिखम करा, जेहन दिन जमाना आबि रहल है बगैर पढ़ल लिखल आदमी के नहीं होते अथी गुजारा एको रति। बुझलियै? बात कहै छियै, हम पढ़ै छियै तें मन लगा के। हाँ तऽ पढ़ि लिख के कुछ बन। हाँ हो नाना। नाम कर। अहाँके धान काटे आबैया ने? कनी कनी काटि लै छै, माय छाते जाइ छियै तऽ। हमर भेगनो हेबे करै नटखट। आ फेर हमरा अथी नहि करू, नहि तऽ अहाँके हम धाने खेत में बजायल जायब। हमरा नानो के डोल नहि होइया। बेच बुझबै। हे अरे केना करै छी तू? कि देखै जाउ मामी हमरा बजा ले। अब कनी बजाइए दै छी तऽ एना करै छी। से देखथुन तऽ बाबू। हमरा क्या कहतै कुछो? भगना है तऽ नहि मजाक कर सकलियै हन। आ मामी तऽ हम नहि मजाक कर सकै छियै। हाँ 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 मामी जेना ना कयल जाइ छै। टूट जाई जीजाजी पलंग सागवान के, टूट जाई जीजाजी पलंग सागवान के। अरे टूटे दियो ना, हम तऽ चाहै छी एगो नहि 2 4 टा पलंग टूटि जाय। हाँ हाँ अहाँ बना देबै। कहलहुँ कहू ना कि अहाँ से हम नहीं मिलै छी तऽ बुझू कि हम बेचैन रहल छी, आ जहन अहाँ से भेंट कऽ लै छी तऽ बुझियौ हमर दिन जे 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 हो जाए। एगो बात कहू? कहू ना। हम तऽ कहै छी कि दीदी के छोड़ दियौ, अहाँ हमरे से शादी कऽ लू, कि हम अब अहाँ बिना एक पल भी नहीं रह सकलियै। बहुत अहाँ से प्यार करै छी सच में। अरे हमहूँ अहाँ से ओतबे प्यार करै छी जते अहाँ हमरा से प्यार करै छी। दीदी तऽ अहाँ तऽ दीदी तऽ अहाँ के सिर्फ नाम के लिए हमर कनिया है, बाकी सब कुछ तऽ अहाँ छियै ना। हाँ हाँ। तें ने कहै छी कि शादी कऽ के लऽ जेतै जनाब तऽ एली टाइम जनाबे के पास रहबै। अरे शादी की करबै, शादी करे तब पैसा दे, शादी से कम हम प्यार करै छी। से तऽ सही बात है। हे भगवान, ई मनुष्य आबैत रहै छलैया, हमरा एको दिन नहि कहलक कि हम अहाँके नैहर जाइ छी। आँय दुनू में से बाहर में कोई नहीं छै और अंदर से हंसे के आवाज, कहीं कुछ गड़बड़। की बताउ अहाँके? अहाँ के बिना तऽ हमरा एको अथी मने दिन नहि लगै। कनिया तऽ बुझियौ हमरा कनिको पसंद नहि है। सच में? हाँ। पता या जते हम अहाँ से प्यार करै छी शायद ओते अहाँ से दीदियो नहीं प्यार करैत अरे बहुत अहाँ से प्यार करै छी। तब ना हमहूँ अहाँ से प्यार करै छी, ओकरा से हम नहीं प्यार करै छियै। सच में? हम तऽ सिर्फ अहीं। अरे जब ओकरा से प्यार करै छी तऽ हमरा घर में किया रखने छी अहाँ? किया रखने छी? गए निरसुर की तू तू और हमर घर वाला के साथे गे किनको लाज शरम नहीं भेला, लाज शरम नहीं भेला किनको। दीदी कहाँ से आबि गेलै? गदिया गदिया आब की करतै? अरे दुआरे चल जा के ले, अरे दुआरे जा बोलो, हम घरे पर आइ छी, खाना पीना खाब, आराम करब नै। अरे आराम की करब, अहाँ तऽ अपन काम करब नै। आँय केहन भगल किनको लाज शरम नहीं यार। जी ये भौजी कानै छै। कन काटू त कथि कहले, कथि कहले? हां, जीजा से प्यार कर छौ, उनके चढ़ गेल हा के माथा में काम करैया, माथा घसक गेल है बाबू। हां, जीजा से हम शादी करबै। ई की बात कहि रहले बाबू? अरे बोलियो ना, बोलियो ना, अब के चुप हो गेलियै? ई की करै तू छी? शादी बाजे? करबही की ना? करै छी? तू शादी करबही? हाँ, ठीक छौ, कर ले, लेकिन अपना जीता जिंदगी एहने हम होय देबो, ताहि दुआरे हमर लाश पर से गुजर के तू दुनू शादी करिहे। जा जा जा। छोड़ हमरा। देखी देखी। मैं ए पाकी पाकी दाइ देबो तोरा। ई की कहले जा रहल तऽ छै? की करू हम, की करू? की करै छी पाहुन हो, की करै छी अहाँ? यौ पाहुन, हम नहीं जान छलियै एहन घुइया बिला यहाँ छी। आ हम जानती तऽ ककरो टपे नहीं देती अपना घरे। आ ई छुछुनरी केहन है? ई सब नीक काज कले जा तू। आय आय हो, एते टा बेटा भऽ गेल, आब तब एहि तरह के काज कले जा, लाज चलम नहीं हो यार। लाश आय तऽ हमर भोर माय के मरि पी जेतै गेल। तऽ हम कोन मारि लेबै? तू यहाँ गाम ना बाजे किया नहीं जा, किया नहीं बाजे जा तू? आय। गे दाइ, गे दाइ, तै हम कहै छलियै या कि 2 दिन पर दौड़ दौड़ के किया अबै छै। आ एकर छिपली के लका जीन्स त टी शर्ट त कान में के त नाक में के झुमका आयरन खरीद खरीद के किया दै आइ छै? तऽ कन्या हमरा बतबै छलियै अहाँ, ई सब ना होइ छै। हम कथी में कमी करी अहाँके? अहाँके ख्याल नहीं रखले कि अहाँके प्रेम नहीं देले कि अहाँके हम संतान नहीं देले खानदान के? आ की की में कमी देली हम? कथी में कमी देली जे हमरा साथ एहन धोखेबाजी है? अरे पसंद रहता शुरू में कह देती कि हमरा वो पसंद है, अहाँ नहीं, हम खुशी खुशी छोड़ देती अहाँके। अहाँके जे करे क्या से करू। ले बेटा, ले बेटा, चल घर चले छी। तोहर बाबूजी तोहर साथ तोरा नहीं कमाए लकै तो नहीं हमें लकै तो फिर भाग हमारे से तू। दीदी, कल हमरा से बहुत बड़ा गलती हो गेल, हमरा माफ कर दे, माफ कर दे। अरे जीजाजी के बहकावा में हम आके ई कदम उठा लिया। जीजाजी कतना दिन में जाकर डूब जाला त डूब जेबै यहाँ। लालच दे चले। छोड़ हमरा, तू छोड़ दे दे। सुनू ना। हम कहै छी हमर हाथ छोड़ो। अरे गलती भऽ गेलै हमरा से। ई की केलू हम नहीं पाहुन? समझ पेलिए। सोचि समझ के किछु नहि केलू। अरे हम कहलिए ई हमर साली, हम जीजा छी, हाँ ही करै छलियै, अहाँ ही में हूँ भऽ गेलै, हम नहीं समझ पेलिए, ताहि दुआरे हमरा से गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिअ, बहुत बड़ा गलती भऽ गेलै। आइ के बाद हम सासुर कहियो नहि एबै, कहियो नहि एबै। बाबू, हो सकै तऽ जते जल्दी एकरा शादी बियाह कऽ दियौ। हम हमेशा आब हमेशा शादी एकरा विवाह भेज हेतै जल्दी? कते लोग सब बुझि गेलै कि नहि बुझि गेलै? अरे किए नहीं होते? अपना घरे के आदमी ने जान लिए या बाहर आदमी ना ना कोई जान लिया। अगर हाय तऽ माफ कर रहल छै, हाय के बाद जेहन गलती होते ना तो माफ नहीं करबै, सीधा ही दुनिया के अलविदा कहबै। चल बेटा, चल जा। देख लेलिए दर्शक बंधु, कते बड़का गलती हम केलिए, जेकि हमरा नहीं करे के चाही। हमरा एकटा पत्नी के रहत आ तब देखियो हमरा साली के साथ चक्कर चले लगले। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि अहूँ सबके अगर पर परिवार होत, बीबी होत, बच्चा होत, तऽ ओकरा रहते कोनो पराया स्त्री के साथ संबंध नहीं बनाओ। एहि दुआरे कि ओहिके चक्कर में अहाँके घर परिवार सब बिखरि जायत, हमेशा हमेशा के लिए खत्म भऽ जायत, बर्बाद भऽ जायत अहाँके घर। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हम केली से गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।